टाइम भऽ गेलै, पता नहि कखनी एतै। हमरा तऽ बुझाइए जानू ई अपन माय बापके बात जरूर कऽ लेलखिन, तहन एते देरसँ नहि आबैए। नहि, एहन नहि भऽ सकलै। ओ तऽ काल्हि हमरा शपथ खेने रहै कि हम अहाँके धोखा कहियो नहि देब। हमरा तऽ मन घबराइ। सुन ना, टेंशन भऽ गेल हमरा। की? अहाँ से हम कते प्यार करै छी से कहू तऽ। लेकिन हमर माय है ना, 13 लाख दहेज लेके हमर शादी तय कऽ देलकै यऽ। ई अहाँ की बाजि रहल छियै? अहाँ तऽ हमरा काल्हि कहली कि अहाँ तैयार हो के आब मंदिर में हम शादी करब, लेकिन अहाँ ई की बाजि रहल छियै? देखू, अहाँ हमरा साथ एहन धोखा नहि दऽ सकलियै, एहन काम अहाँ नहि कऽ सकलियै। हम तऽ बुझि जाके कते प्यार करै छी हमरा से कहू तऽ। अहाँ से अपना जान से तऽ अहाँ से प्यार करै छी, करै छी कि नहि? लेकिन की कहू, हमर माय बियाह तय कऽ देलकै, पूरा गाँव के लोग जानै छै। देखियौ, हम अहाँके कारण घर से चोरा कऽ भगली हन, तऽ की हमरा हेतै? अहाँ हमरा बारे में कनियो सोचियौ। हम तऽ सोचै छी अहाँके बारे में, हम तब की कहू, हम तऽ दारे फंस गेली। अहाँके बात मानिए कि माँ बाप के, कहू तऽ? अच्छा ठीक छै, अहाँ माय बापके बात मानब तऽ ठीक छै, अहाँ माय बापके बात मानू, लेकिन अहाँ देख लेब, काल्हि से हमर जिंदा मुँह नहि देखब। हमरा जहिया से हम प्लीज, पकड़े एना नहीं खा लेब। बोलू जानू। एना हम कहली ना, हम अहाँके बिना नहीं हम जी सकै छी। हमहूँ तऽ अहाँ बिना नहि जी सकै छी, लेकिन की कहू, हम हालत से मजबूर छी। किछु मजबूर नहि छी। अभी फैसला करे के समय यऽ अपना सबके। की फैसला करू से कहू ने? समझ में हम की करू नहीं करू, मैं खुद समझ में ना, दिमाग में खराब हो गेल हमर। अहाँ हमरा से सही प्रेम करै छी ना? हाँ, जान से भी ज्यादा अहाँ से हम प्रेम करै छी। आब बस बंद करू आ सोचू कऽ चलो, हम दुनू आदमी शादी करै छी। सच में शादी करबो? हाँ। चलू कर। बौआ रौ, तू देखो ठीक छै, मंदिर चल। पर जे छै से डर शादी लगै बियाह के बहुत। बात करै छौ, आइ कुछ तक नहि जे डर नहि लगैया, भेल हम रहौ। छी ना अहाँके साथ। चल, अपना सब अहाँके गाम कुछ पर नहि दऽ दे हुआ बाबू देब। अहाँ मैया। एक बेर हमरा पर भरोसा कऽ के देखू। हमर भैया बहुत पिता है, हमर बाबू तो और पिता अहाँ से है। ज्यादा हमर बाबूजी पिता है। हमरा घर में रहने देती माँ। कोई बात नहीं, हम सब कहीं दूसरा शहर में चलि जाओ, अहाँ टेंशन नहीं करू, चलू। आइ अपना मंदिर पर जे छै से बड़का बात भऽ गेलै हौ। आइ तक एहि मंदिर पर जे नहि भेल रहै से होय वला छलै हौ। छोटका गेल रहै, हमरा कहलक जे अपना मंदिर पर दूगो लड़का लड़की आयल छै, ओ सब बियाह करतै। तऽ अपनो सब जे छै से एकेटा विचार करब, अगर हमरा गाँवके मंदिर पर ई सब आयल छै आ बियाह के बात केलकै हन, तऽ समाजक बेटी छियै ओहो, ओकर इज्जत के नहि खराब हवा देबाक छै अपना सबके। आइ ई बियाह हेतै ताकि समाजमे कोनो लड़का आगू एहन कदम नहि उठबै जाहिके वजहसँ समाज बदनाम होइ, लोकके सीख भेटै। तऽ आइ अपना सबके कर्तव्य बनैया जे दुनू लड़का लड़की जे छै तकर बियाह करेबै हम। ताहि दुआरे अपना घरसँ लड़ियै हन चुनरी, ई माला। चल, आगू बढ़। अब देखा देखा, कतेक मासूम लड़का छै, लड़की छै। प्रेम में ओ ताकत छै काका, प्रेम में ओ ताकत छै जे आदमी सब चीज बिसरि जाइ छै, ओकरा दिमाग में खाली प्रेमे के बात रहै छै, प्रेमे के बात रहै छै। काका, हमरा अपना सब जे छै से आइ ई बियाह करेबै। हमर गाँव के जतेक लोक छी एहिठाम, अहाँ सब सहमत छी हमर विचार से? ई बियाह हेबाक चाही, सब कहि रहल यऽ की? विद्यार्थी, कहू कहू, अहाँ सब बियाह करबै? बहुत नीक, बहुत नीक बात, बहुत सुंदर प्रेम। हम जे छै से ई माला पकड़ू अहाँ अपना हाथमे, हम भगवान लग से एकटा फूल लऽ कऽ अबै छी आ तुरंत बियाह हेतै, तुरंत बियाह। बियाह करबी नहीं? विद्यार्थी, जल्दी से माला दिअ। अहाँ सब तऽ बुझियौ जे छै से समाजके लेल एकटा बड़का वरदान छियै। प्रेममे एहने ताकत हेबाक चाही, अगर प्रेम केलियै तऽ अहाँ निभेलियै। माला लिअ, हिनका पहिरा दियौ। ई माला अहाँ लेब, अहाँके पहिरेतै, हम पहिरा देबनि हिनका। ई जे छै से हिनका ओढ़ा दियौ माथ पर। आइ अपना गाँवमे जे छै से प्रेमके जीत भेल हन आओर सबके जे छै से आपसमे एनाहिए प्रेम करबाक चाही, लेकिन ई सब कनि गलत कऽ लेलखिन। लेकिन समाजके छथिन, बच्चा छथिन, अगर आइ हमसब अगर एहन कदम नहि उठेबतियै तऽ भऽ सकै छलै काल्हि ई दुनू बच्चा बच्ची आत्महत्या कऽ लैतै, मरि जैतै, समाजके नाम आओर बदनाम भऽ जैतै। ताहि लऽ कऽ हमर सबके जे फैसला रहल बहुत नीक रहल। चलू विद्यार्थी, कनिया का हाथ पकड़ू। और अहाँ कथी से आयल छियै? बैंक से। तऽ बाइक पर चढ़ि जाउ। आ दुनू आदमी जे छै से घर चलि जाउ। माय, कहो ना। बौआ के जे शादी लगेलिए हन से केना दान दक्षिणा के लेल बात केलिए हन? एकर सेट जे केलिए हँ? हाँ। सुना कहै छै 13 लाख, 13 लाख। 13 लाख दहेज देना छै, माने नगद 13 लाख। तकर बाद एकटा गाड़ी लेना छियै, मोटरसाइकिल। अच्छा। 1 भरि सोना लेना छियै। ठीक छै माय। आ फर्नीचर के सामान जे छलै, हाँ। बस पलंग, पलंगड़ी कहै छै, हाँ, सुतै वाला, हाँ, ओ अलगे से देना छै 1 लाख के। 1 लाख के एकटा बस पलंग छै, फ्रिज दराज सब छै, हर चीज के मिलानी 10 गोरे में बात टूटि गेलै, माने 25 लाख के मिलानी। 25 लाख में हुनका जे छै से 25 लाख देतनि? जे 25 लाख दहेज के बात भेलै, सब चीज के मिलानी। तऽ सबके मिलानी यानी कि बेटी वाला के 25 लाख खर्चा हेतै सएह ने? नहि, 25 लाख हमरा मिलानी केना छै दै के। 13 लाख तऽ कहलियै नगदे देने छै। हाँ। मोटरसाइकिल अलग से छै, सोना 1 भरि छै, आ फर्नीचर के सामान नहि होइ छै बस पलंग आर, ओ छै 1 लाख के। सब बर्तन फूले के, स्टील के एकोटा मांग नहि केने छियै। हाँ, यार 13 लाख गिनती आ सब मिलानी में यानी 25 लाख इनका बेटा के दऽ रहल। हाँ, 25 लाख के मिलानी, 25 लाख। अच्छा एने सुनथिन ने माय। हाँ। मेरे के सुन ना। हाँ। तोरा लग एगो की लगायल छियौ? की लए कऽ एलही? देखी ने। मारे ए, ई की लए कऽ एलही हमरा ठिना? की लए कऽ एलही? की लेके एले? नहीं देखाइ छौ, माला पहिरने छी तकर मतलब नहीं बुझै छी? रे कोइ फुटा, तोरा एते पढ़ेलियो लिखेलियो हम डॉक्टरी लाइन में, कहलियै हमर बेटा कतेक लेबै हम आस मौज के एकदम जेटका बेटा के हम बियाह केलहुँ हँ, कते जा बजा बजा के से तऽ हमरा नाक कटा गेल। हमरा ई सब हमरा 25 लाख रुपैआ के लात मारि देलकै हमरा ई। जवाब देबै, हमरा ई बौआ, अहाँके तऽ सोचबे ने चाही। की लाग हमरा अंगना एलै? तऽ भाई के बियाह भेल ताहिमे 10 लाख गिनती और सब मिलानी में 20 लाख खर्चा हम भेल। प्यार कर चली ना। की मन के बात के मने शादी में करा रहि देने, गेलै की माय पता के। हमरा कहीं की जाके भेलै चली। हमरा एते पढ़ा लिखा के एते पैसा बर्बाद कए के हमरा की भेलै? चल चल निकल, निकल हमरा घर से, निकल निकल। मैं गेल, चल निकल हमरा घर से। सुन मैं गेल। 25 लाख टका ना 25 महीना में कमा लेबी हम, बुझले? आ एते निक कनिया हमरा मिलती से कहता। चल की कहा हमरा ई ले आनलकै गो बाजार खसुआ हमरा ई? मैं गेल, गलती भे गेल हमके। जो घर, भाग। यौ, एना हमरा नहि नजर छै, से सुनू। निकलि गेली। सुन ना। की? समझै नहीं मैं गेल। माय के फिर समझाम, सुनू ने, कनिया के जते साल लिए ने ओते के दो आइयो गो। ना, हम मन बियाह से बात करी माय के बहुत। मने में रख देलिए अहाँ। जेठका बेटा के हम बियाह केलहुँ आ जा बजा डीजे बजा के जे ई तोहार हमरा की लए के एलै? की एलै हमरा मैं घर गेल, पे? मर गेली भाई गेल। ओए, जो बना, जो जो बना। माय, मैं गेल। जतेक हमरा हमरा के बात देखला गिनती मत देलकै मार हन, ना। ओहिमे से हम एकोटा रुपैआ ने हिस्सा देबनि छोटका बेटा के से बुझि लेथिन। की कए देलकै हमरा गौ बाबू गौ हो? की कए देलकै मैं हमरा? गलती भे गेल, आज दिन तू तऽ गलती। हमरा नाक कटा देलही रे राम लाल रे, नाक मैं गेल। कटेलकै ई हमरा। मैं गेल, सुन ना। 25 लाख रुपैआ के सपना छलै, 25 लाख के हमरा सपना छलै, तू हमरा की कए देलही रामलाल? मैं गेल, सुन ना, 25 लाख टका तो हम कमा देऊ ने। गलती भे गेल भाई गेल। रे बड़ फुटा, एगो बाप एगो यहू से लाट लड़की हम केना छलियै हँ, पढ़ल लिखल लड़की, नौकरी करै छै, नर्स नौकरी काम गे मैं, सुन ना तोरा। हमर फुटि गेलै। मैं गेल, सुन ना। रे बड़ फुटा, सुन ना, तोरा दिन रात सेवा कर दू टका वाले। रे बड़ फुटा, गाम में कोई नीक नहि कहतै, सब बुझल छै, सब बुझल छै। बड़ फुटा, की लाभली हमरा हमरा छोड़ खाबै के? हमरा दियोर के अहाँ चुरबाबै छै, जते से ओते चलि। फुटा, हमरा की जन्मल हे? बौआ, अहाँ सुनू सुनू। छुतहर खाबै हमरा कोख में ई जन्म लेलकै, नाक कटा देलकै हमर ई। उठू ने, हम समझाबै छियै, उठू तऽ। नाक कटा देलकै हमरा। नहि मारियौ, नहि मारियौ, आब जे भऽ गेलै से भऽ गेलै, नहि मारियौ, नहि मारियौ। नहि कोनो गड़बड़। जब तक किछो भेलै तै पढ़ा लिखा के डॉक्टरी डॉक्टर इएह छै। बौआ, कोनो बात नहि। कनिया के अहाँ जते साल होतै के तो आइल। लावलकै। यौ चाची, गलती तऽ सब करै छै, बहुत आदमी करै। एहन गलती बौआ हमरा खानदान में कोई नहीं केने रहै। बेटो के देखू, बेटा के किछो भऽ जायत तऽ पैसा पैसे रहि जायत। माय ठीके कहि रहल छथिन। तेहल आदमी जब बौआ कहिए के लऽ एलखिन तऽ आब जे छै एते गुस्सा तू हमरा सामने से निकल के चलियो घर से। आ आब माफ गलती कऽ नहि दियौ भेल। जी, माफ कऽ दियौ, जे गलती करलकै माफ कऽ दियौ हिनका। डॉक्टरी लाइन पढ़ेलिए, पैसा बर्बाद। 10 कट्ठा जमीन एक बिकले, 5 कट्ठा जमीन एक बिकले। एकरा खातिर हम कलर भए गेल छी घर में। कमा के जे जरा कि नहि। तकर काम इएह छै, तकर काम नहि इएह मारू, छै। नहि मारू, नहि मारू। इएह काम छै। आ जे गलती कऽ देलकै माफ कऽ दियौ हिनका। कहलियै पढ़लकै लिखलकै बुद्धिमान हेतै, ई तऽ सब बुझी कऽ कतऽ के कतऽ के देली? सब बुद्धि कतऽ गेलौ पढ़ल लिखल तोहर? बस सबटा करू माय। पढ़ल। हम इनका से प्रेम करने छलियै, ताहि दुआरे हम एक दूसरे से बियाह कऽ लेलियै। एहिमे हमर सबके कोन गलती है? न हम इनका बिना रहि सकै छलियै, नहि रहि सकै छलियै। हमरा सबके माफ कऽ दियौ माय। आब सुनलियै माय, अहाँ गोसाइल छलियै। एने देखियौ सुन, तोहर कोनो दोख नहि छै, दोख हमरा बेटा के छै। तू चल हमरा घर एलऽ तऽ चल रे, तू हमरा अंगना से चल जो निकलि कऽ। जय सामने छोटी माय। हाँ, जो निकल तू, चल। जय चुकी साँझ के खाइ पर चलब की? सुन भाभी हो। हाँ यौ। हमरा कनियो खाइ दे देबी की? ठीक छै। हम साँझ के आबिए जायब।